आइ हम अहाँ सबके गोनू झा के एकटा कहानी अंधभक्ति सुना रहल छी। गोनू झा के पिता बड कंजूस, आखिरी के कंजूस छलाह। गोनू झा के माता के लेल कखनो खर्च वर्च हुनका लग रहिते नहि छलनि, ओ दैते नहि छलखिन। गोनुओ झा के खर्च ओ नहि ठीक से दै छलखिन। एक दिन गोनू झा के बड जरूरी खर्च रहे, बड जरूरी रहे, तो गोनू झा अपन पिता से बड अनुनय विनय केलखिन जे बाबूजी हमरा किछु पैसा दिअ, बड जरूरी है। लेकिन गोनू झा के पिता टस सँ मस नहि भेलखिन। तखन गोनू झा धमकी देलखिन जे बाबूजी हम तऽ घर से भागि जायब, लेकिन तहू सब कहले ओ हिलथिन डुलथिन। तहन ओ भोरे गायब भऽ गेला। सौंसे गांव ढिंढोरा पीट गेल। सौंसे गांव में लोग इम्हर उम्हर ताकऽ लागल गोनू झा के, लेकिन कहले गोनू झा भेटता नहीं भेटलखिन। ओही दिन एकटा महात्मा गोनू झा ओतऽ पहुंचला। गोनू झा के पिता देखते आ माता देखते हुनका लगलनि जे भगवान आबि गेला। ओ प्रणाम केलखिन, बैसऽ लए कहलखिन आ गोनू झा के बारे में हुनका सँ पूछताछ शुरू केलनि। ओ महात्मा कहलखिन जे अहाँ सब चिंता नहीं करू, गोनू झा एहि पृथ्वी पर छथि आ हम अपन तंत्र मंत्र के द्वारा से ओ लऽ आयब, अहाँ सब चिंता नहीं करू। छला तो ओ साधु मौनी बाबा सिलेट पर लिख कऽ देलखिन। ई बात सुनते बुझू सौंसे गामक लोग बेरा बेरी बेरा बेरी हुनका लग आबऽ लागल। ओ साधु सबके हालचाल बताबऽ लगलखिन, पुरनका बात सब कहि कहि कऽ सब बड़ा खुश भेल। सब हुनका दान में अन्न पानि देबऽ लागल, केओ पाइ देबऽ लागल। आ गोनू झाक पिता सेहो रुपैआ आ एकटा सोनाक अंगूठी देलखिन। लोक सब बड आग्रह केलकै जे महात्मा जी राति में एहिठाम रहि जाउ। महात्मा जी स्वीकार कऽ लेलखिन जे ठीक छै, हम राति में एहिठाम रहि जायब। ओहिठाम रहि गेला राति में। भोरे भोर अनरोखे महात्मा जी विदा भेला। मोटका सामान सब, भरिगर सामान सब ओतै छोड़ि देलखिन आ झोरा उठेला महात्मा जी आ चलि देला। ओही दिन किछु समय के बाद गोनू झा एकटा झोरा टंगने अपना घर पहुंचला। गोनू झा के पिता आ माता तो गोनू झा के देखते बुझू ओहि साधु के खूब ये कहलनि जे बाप रे, हमर ओ साधु महाराज केहन छला है जे हमरा ठीके कहलनि हमरा बच्चा के बारे में। सब आबि गेल, गोनू झा के खूब सत्कार केलनि, भोजन करेलनि, माय पंखा होकलखिन, बौआ केना की हाल चाल हो, कतऽ चलि गेल छला है हो। बाप सेहो खूब आदर सत्कार केलखिन। तखन ओ गोनू झा झोरा सँ ओ सोना के अंगूठी आ ओ रुपैआ निकालि कऽ देलखिन। ओ देखते हुनकर पिता आश्चर्यचकित भऽ गेला, ई की हो, ई तोरा लग कतऽ सँ? कहलखिन जे अहाँ सब भक्ति में लीन भऽ जाइ छी, अंध भक्ति में रहै छी। हमरा ई काल्हि खन जे इम्हर से गेलहुँ तऽ हम एकटा नाट्य मंडली में साधु के वेश बना कऽ हम आयल छलहुँ, आ वएह हमरा आइ अहाँ सब साधु, आइ काल्हि नकली साधु सब बहुत भऽ गेल है समाज में, ओ नकली साधु के रूप में हम आयल छलहुँ आ अहाँ सब हमरा पर एतेक विश्वास केलहुँ। तऽ कहानी एही संगे से समाप्त होइया। तैं हम अहाँ सबके कहब जे कोनो समाज में बड नकली साधु सब भऽ गेल है, ककरो कोनो साधु पर एना आंखि मुनि कऽ विश्वास नहि करी। आ हम गोनू झा पर जे संकलित हमरा पास कहानी है, एहि कहानी के हम बराबर प्रकाशित करैत रहब। अहाँ सब जो नीक लागे तो लाइक करी एहि चैनल के आ सब्सक्राइब करी, तो हमर प्रोत्साहन हैत। जय मिथिला, जय मैथिली।